मित्र बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चाक पूर्व अध्यक्ष सहित 8 गोटे कार्यकर्ता द्वारा महोत्तरी में आत्मसमर्पण जनयुद्ध के उद्देश्य पूरा नहीं भेल माओवादी उपाध्यक्ष वैधक कहब। काठमांडू के एसएसपी ऊपर अपने अंगरक्षक द्वारा गोली प्रहार आ शिविर से निकालल गेल अयोग्य लड़ाकू के 40 दिन भीतर संपर्क में आवत संयुक्त राष्ट्र संघक अपील। महोत्तरी सँ संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चाक पूर्व अध्यक्ष सहित 8 गोटे कार्यकर्ता आइ गिरफ्तार भेल अछि। मोर्चाक पूर्व अध्यक्ष कौटिल्य शर्मा सहित 8 गोटे भूमिगत जीवनक अंत्य क पुलिस समक्ष अपन गिरफ्तारी करबलक अछि। गिरफ्तार होबयवला में पूर्व अध्यक्ष कौटिल्य शर्मा सहित वार्ता टोलीक पूर्व संयोजक आशिक अली, अर्जुन, विक्रम यादव, विश्वजीत, सुखदेव, राजीव आ अकबर रहल अछि। ओकरा सबके महोत्तरीक भिट्ठा मोड़ नाका सँ नाराबाजी करैत काल गिरफ्तार कयल गेल पुलिस जनौलक अछि। नेपाली राज्य सत्ता सँ लड़ाई रहल सार्वभौम सत्ता सम्पन्न तराई के मांग तथा मातृभाषा हिन्दी में मात्र बयान देव कहैत नाराबाजी करैत मोर्चा कार्यकर्ता सब पुलिस समक्ष सार्वजनिक होइत अपन गिरफ्तारी देलक अछि। गिरफ्तार भेल सबके पुलिस बा 1 झ 78 78 नम्बरक गाड़ी से जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी में ल गेल सहकर्मी जनौलक अछि। माओवादी उपाध्यक्ष मोहन वैद्य जनयुद्ध के उद्देश्य पूरा नहीं भेल बतौलनि अछि। आइ भ्रिकटी मंडप में माओवादी जनयुद्धक 16म वर्षगांठक अवसर में आयोजना कयल गेल जलपान कार्यक्रम में बजैत वैद्य जनयुद्ध के उद्देश्य पूरा कर आगू बढ़ब बतौलनि अछि। उपाध्यक्ष वैद्य सम्मानजनक ढंग से सेना समायोजन हैत त सरकार में शामिल भ सकबाक कहैत कहलनि जे सेना समायोजन में सम्मानजनक विभाजन हैत त बात मिल जायत। शांति आ संविधान निर्माणक लेल माओवादी 7 सूत्रीय सहमति कयने बतबैत वैद्य कहलनि जे हम सब यथास्थितिवादी संविधान नहीं चाहैत छी। संयुक्त राष्ट्र संघ पुनः स्थापना पैकेज के लेल 40 दिन भीतर संपर्क में आवत शिविर से निकालल गेल अयोग्य माओवादी लड़ाकू के आह्वान कयलक अछि। आइ ललितपुर में पत्रकार सम्मेलन करैत नेपालक लेल राष्ट्रसंघीय आवासीय प्रतिनिधि रोबर्ट पाइपर पुनः स्थापना पैकेज में सहभागी होवला समय मार्च 22 तारीख धरि रहला से ओ समय भीतर संपर्क में आब आग्रह कयलनि अछि। माओवादी शिविर से पछिला वर्ष निकालल गेल 4800 अयोग्य लड़ाकू में से हाल धरि 2393 गोटे मात्र राष्ट्रसंघीय पुनः स्थापना कार्यक्रम में दर्ता भेल अछि। बाकी अयोग्य लड़ाकू के सेहो जल्दीए संपर्क में आबि कऽ सीप आर्जन करऽ के आ नागरिक जीवन जीवऽ के अवसर के उपयोग करऽ पाइ पर आग्रह कयलनि अछि। राष्ट्रसंघीय पुनर्स्थापना कार्यक्रम में 4टा पैकेज समावेश कयल गेल अछि, जाहि में शिक्षा, घरेलू तथा लघु उद्यम तालीम, व्यावसायिक शिक्षा तथा स्वास्थ्य सेवा संग संबंधित तालीम रहल अछि। तालीम में सहभागी भेल 339 सहभागी में सँ 138 गोटे रोजगारी तथा अपने व्यवसाय कर रहल पाइ पर जानकारी देलनि अछि। पुनर्स्थापना पैकेज में छूटल अयोग्य लड़ाकू के टोली टोल फ्री नंबर 1 6 6 0 0 1 77 88 8 संपर्क सहभागी होबर राष्ट्रसंघीय कार्यालय जानकारी करौलक अछि। धनसा के गोदारथीन स्थित कमला नदी कात में सब उत्खनन कार्य काल्हिए से पुनः शुरू भेल अछि। सब गाड़ने कहल गेल ठाम में राष्ट्रीय मानवाधिकार आयोगक अग्रसरता में अंतर्राष्ट्रीय रूप में स्थापित विधि आ प्रक्रिया अनुसार उत्खनन कार्य भ रहल अछि। ओ कार्य सम्पन्न होबय 1 सप्ताह लागा के अनुमान कयल गेल आयोग जानकारी कयने विज्ञप्ति में उल्लेख अछि। सब उत्खनन टोली में फोरेंसिक विज्ञ जर्मनी के डाक्टर उडो केंजर, डाक्टर हरिहर बस्ती सहित पुरातत्व आ विधि विज्ञान विशेषज्ञ सब आ आयोगक अधिकृत सब सम्मिलित छथि। आयोग बीतल भादो भादव 21 गते से आसिन 2 गते धरि कयल गेल सब उत्खनन सँ 4टा शव के अवशेष सब निकालने छल। ओ मानव अवशेष आ प्रमाण सभक अनुसंधान फिनलैंड स्थित हेलसिंकी विश्वविद्यालय तथा नेपालक राष्ट्रीय विधि विज्ञान प्रयोगशाला में भ रहल अछि। 2060 साल आसिन में सुरक्षाकर्मी संजीव कुमार कर्ण, दुर्गेश लाभ, जितेन्द्र झा, प्रमोद नारायण मंडल आ शैलेन्द्र यादवक हत्या क क कमला नदी कात में गाड़ने आयोगक अध्ययन देखौने छल। महानगरीय प्रहरी अपराध महाशाखा के प्रमुख एसएसपी रण बहादुर चंद के हुनके सुरक्षा गार्ड हुनका ऊपर गोली प्रहार कयलक अछि। 2 राउंड गोली चलबैत ओ चंद के नहि लागल बताओल गेल अछि। एसएसपी चंद के अपने डेरा में सुरक्षा गार्ड कर्ण बहादुर साउद बीतल राति 9:30 बजे गोली मारने छल। साउद चंद डीएसपी रहल समय से सुरक्षा गार्ड छल। बिना कारण चंद गोली चलाबय लगला के बाद एसएसपी चंद गोली से बचैत दोसर कोठली में जाकर छिटकिली लगाकर बाँचत सफल भेल पुलिसक कहब अछि। एकीकृत नेकपा माओवादी देशभक्त वामपंथी आ गणतंत्रवादी शक्ति सब संयुक्त मोर्चा निर्माण करऽ पड़त बतौलक अछि। 16म जनयुद्ध दिवस अवसर में प्रचण्ड द्वारा आई जारी शुभकामना संदेश में कहल गेल अछि, क्रांति के विजय के लेल देशभक्त वामपंथी आ जनता के संघीय लोकतांत्रिक गणतंत्रवादी शक्ति सब बीचक संयुक्त मोर्चा अपरिहार्य बनल अछि। ओ जनता के संघीय लोकतांत्रिक गणतंत्र स्थापना के लेल शांति, संविधान आ सरकारक मोर्चा के संघर्षक संगहि सड़क के संघर्ष के प्राथमिकता देत नेपाली नयाँ जनवादी क्रांति के निर्णायक विजय के लेल आगू बढ़नाई ऐतिहासिक कार्यभार भेल बतौलनि अछि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड राष्ट्रीय स्वाधीनता आ जनताक सर्वोच्चता के संगहि जन जीविका संग सम्बन्धित प्रश्न सब ल आन्दोलन कयल जायत सेहो बतौलनि अछि। माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल संग एमाले अध्यक्ष झलनाथ खनाल केने 7 सूत्रीय सहमति पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल आ केपी शर्मा ओली स्वीकार नहि करत बताओल गेल अछि। 7 सूत्रीय सहमति के कार्यान्वयन कर माओवादी से कड़ा दबाव आबि रहल समय में नेपाल ओली समूह ओहि के विपक्ष में ठाढ़ भेल अछि। सहमति के विषय में साझा धारणा तय कर नेपाल ओली समर्थित केन्द्रीय सदस्य सब आई पार्टी मुख्यालय बल्खु में विमर्श कयलक अछि। नेपाल ओली पक्ष माओवादी के सुरक्षा संबंधी मंत्रालय नहि देबाक पक्ष में अड़ि क रह के समेत निर्णय में पहुंचल अछि। ओहि के लेल अध्यक्ष खनाल के दबाव देबाक निर्णय भेल बैसार में सहभागी एकटा नेता जानकारी देलनि अछि। राष्ट्रीय साक्षरता अभियान आइ से शुरू भेल अछि। आइ से अभियान शुरू भेला के बादो जिला स्तर में अनुकूलता अनुसार कार्यक्रम संचालन हैत जनाओल गेल अछि। अनौपचारिक शिक्षा नीति 2063 अनुसार निरक्षरता उन्मूलन करऽ लेल 3 वर्ष नेपाल में साक्षरता अभियान संचालन होइत आयल अछि। साक्षरता कक्षा संचालन के जिम्मा संबंधित गांव विकास समिति आ नगरपालिका कार्यालय के देने अछि। एहि बेर सामान्य ज्ञान, सरसफाई संबंधी ज्ञान आ सीप सेहो सिखाओल जायत अनौपचारिक शिक्षा केन्द्र जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर रामशरण महत गोप्य समझौता के बल में बनल वर्तमान सरकार शांति प्रक्रिया आ संविधान लेखन के सही दिशा देवा नहि सकत दावा कयलनि अछि। नेपाल जनसंपर्क समिति जापान के 4म अधिवेशन में सहभागी होबऽ जापान गेल डाक्टर महत उग्र वामपंथी एजेंडा के आधार में बनल सरकार लोकतंत्र के रक्षा कर नहि सकत सेहो बतौलनि अछि। कांग्रेस विधि के शासन आ दीर्घकालीन शांति के पक्ष में रहल वाम ध्रुवीकरण में बनल सरकार में सहभागी नहि हैत ओ उल्लेख कयलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में ओ सब आंदोलन में नैतिक समर्थन करऽ गैर आवासीय नेपाली के आब नेपाल के आर्थिक क्रांति में ध्यान केंद्रित करऽ ऊपर ओ जोर देलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। संयुक्त जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा पूर्व अध्यक्ष सहित 8 गोटे कार्यकर्ता द्वारा महोत्तरी में आत्मसमर्पण। जनयुद्ध के उद्देश्य पूरा नहीं भेल माओवादी उपाध्यक्ष बैठक कहब। काठमांडू के एसएसपी ऊपर अपने अंगरक्षक द्वारा गोली प्रहार आ शिविर से निकालल गेल अयोग्य लड़ाकू के 40 दिन भीतर संपर्क में आवा संयुक्त राष्ट्र संघक अपील। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित है। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।